बाप रे बाप दुनू गोरा के जोड़ी एते नीक है ना एकटा गीत सुनै छियै कोन अरे चांद लेखा ननद हमर यजमान। सुंदर है यौ यजमान। गे माय गे। ए ए, नमस्ते पर प्रणाम प्रणाम खूब आनंदी रहू दंदनाइत रहू केना छै पंडीजी आ बैसू बैसू बहुत नीक छै अहीं के बात तकै छलियै अपन सुनाउ हमरो बहुत बढ़िया है पंडित जी कहलिए यह लड़का है यह लड़की है ए ई लड़का है ई लड़की हाँ, है एकरे सबके बियाह के दिन तक आबल अहाँके बजेने छलियै देख दिए यह लड़की है हाँ हाँ यह लड़की यह लड़का है देख दियौ कनी माथा पर देखै छियै बाबा हो ई कथी भऽ गेलै पंडित जी क्या ए पंडित जी के कथी भगलै आँय यौ जजमान हाँ। बड़ा जुल्म होय वाला है अहाँ के साथे हमरा कथी साथे भेलै? बहुत बड़ा जुल्म होय वाला है कथी सुनू एहि लड़की में हाँ, मांगलिक दोष छै मांगलिक दोषी कथी होइ छै जे लड़का पहिले शादी करतै ओ ठाढ़े मरि जेतै सिंदूरदान होतै सिंदूर देतै ओ मरि जेतै मर जेबै के भाई गे पंडित जी एकर निवारण केना हेतै ई केना कोन ऐसे ई ग्रह शांत केना हेतै शांत होतै है सब सब ये कोन बीमारी के इलाज नहीं है से कहू हमरा पंडित जी है बताओ। पंडित जी कुछ तो कह दी ठीक छै अहाँ सब शांति रहू बैठू बैठू हाँ भऽ जेतै ठीक भऽ जेतै बैठू अहाँ शांत रहू अहाँ एना करू अहाँके एहि लड़कीसँ अगर शादी करैके है हाँ। तऽ एकर शादी कोनो कुत्ता बानर बिलाइ से पहिले कऽ दियौ आ उ मरि जेतै तकर बाद अहाँ कऽ लेब सही कहली पंडित जी हमरो गांव में एने छल एकटा लड़की के तऽ बिलाई जोरे करेने छल करू तऽ नहीं जा सकै छै लेकिन बिलाई मरि गेलै मरि गेलै ने हाँ, तऽ हम कखनो तऽ गलत कहब नहि ने कहब गलत हम सही कहली सुनू भाभी हमरा एकटा आइडिया आयल दिमाग में हाँ। कोनो नीमू धान के कैला मारबै एकटा हमर दुश्मन है ओहि दुश्मन के हम बजा के लबै छी जबरदस्ती आ ओकरा से बियाह ओकरा करेबै? से बियाह करा दै छी आ तुरंते मरि जेतै तकरा बाद हमरा दुनू के ग्रह ठीक भऽ जेतै आइ वो तू मानतै मानतै केला ने फुसला के अनबै पनिया के तऽ अनबै ओकरा बियाहो नहि होइ छै 5-6 हजार घूसो दऽ देब हाँ दऽ देबै की पंडित जी अहाँ कनिके बैठू हैया मंत्र पढ़ा के तुरंते बियाह करा दै छी ठीक है जल्दी बोलो नहीं आओ बाबू जल्दी आयब कोनो पंडित जी ठीक भऽ जेतै ने एकदम ठीक भऽ जेतै हमरा पर अहाँ विश्वास कऽ चलू भरोसा राखू ने ओहि पर विश्वास है बैसू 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 एगो गप छलै करत तारा कौन के दोस्त कथी के दोस्त सुन न तोरे फायदा वाला बात हमर फायदा वाला बात हाँ। आज तोरा कोन दिमाग में चलल से तू हमर फायदा लागी गप कर चलि लिए अरे बे दोस्त छियो कतबो दुश्मनी झगड़ा होइते रहै छै सुन न तोहर बियाह हेतौ ओ लड़की तोरा बहुते प्यार करी हमरा लड़की प्यार करे है हाँ। आज तकरा लड़की तकत तकत सब लड़की हमरा रिजेक्ट कर देलका तू हमरा लड़की तक तू हमरा पर विश्वास कर गारंटी लै छियो हम तोरा बियाह करा देबौ ना तोरा एहिमे कोनो जरूर चाल हो ए, कोनो चाल नहीं हम कहै छियो ने तो चल तू हमरा जरे चल देखी तोरा नहीं बियाह कर ले तो हमरा नामे कुत्ता पोस लिए चाची के बियाह साची के होते तब चल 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 यहने में बियाह करबे हाँ ए पहिले एक बाजी सिंदूर पड़ जेतै ने तकरा बाद तोरा दहेज में पड़बे करतौ बहुते कपड़ा अच्छा जमाइन जल्दी करू ना हैया पंडित जी हाँ या एकरा जे से बियाह इहे पंडित जी है हाँ यह लड़का है आओ आओ बैठू माला नहीं भेटले तऽ दूटा लऽ लेलिया भौजी दुइए गो के जरूरत छै जल्दी से बेसी के लाउ जरूरत अनु के नहि ने। बियाह भऽ जेतै आगे पंडित जी हाँ हमर में की कोन खास गप से अभी बियाह होय अहाँ बहुत खुश नसीब आदमी छी बुझलियै खास गप नहीं दोस्त चिंता आ नहि देखियौ करू कनिया कते अहाँके निमन अइ। मतलब लड़की के आगा में अहाँके मुंह छुछुनर से बढ़ि के है कथी कहलिए मुंह कहलियै लड़की से निमन अहाँके लगैया हाँ। भाभी भाभी हम नहीं करबो चुहा जकाँ लगे हम नहीं करबो सुन न पहिले ओकरा जरे जिंदगी थोड़ी बिताबऽ के भाभी, भाभी, गोर लागै उ मरे जेतै ओ मरि जेतै तुरन्ते मरि जेतै आ ओहिके बाद अपना दुनू गोरा बियाह करब लड़की साक्षात लक्ष्मी है अहाँके घर में जाइते रहे ने पूरा घर जे छै देखबै हम अहाँके तऽ लक्ष्मणे छियै ने लिअ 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 बियाह हाँ, बियाह हम करू लक्ष्मणे दोस्त छी ठीक छै तब हमर नाना तऽ उर्मिला है हाँ हाँ उठू ना उठू ना यौ जा अहाँ तऽ उठलो में होने लगे छियै बैसले ए, जकाँ की करबै दुनू के जोड़ी बढ़िया लगे पंडित जी मंत्र उच्चारण करियौ ने नहि पढ़ियौ, कानू मंत्र ने, नहि पढ़ियौ। कानू ने बात पहिले कानै छै बियाह से पहिले कानल छै अहाँ पंडित जी मंत्र पढ़ू ना पंडित जी मंत्र उच्चारण नहि करब मंत्र उच्चारण अहूँ कऽ सकै छी अहूँके तऽ होबे करिए करू ना ए वो तो सबके अबै है वो वाला हला ओम ले, मंगलम भगवान भगवान विष्णु मंगलम गुरु ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि ताली। ले गंगा आगे बढ़िया से सरिया के पहनाऊ सरिया के। हाँ नहीं हाथ नहीं हाँ बढ़िया से आरो भाग गेलै। जल्दी से सिंदूरदान करो जल्दी से। ए लई से नूर के ल खुलबो नहीं करी त सुबे हो सुबे कनी बढ़िया से। हाँ। रुको रुको हम नीचा कर दै छी ल आ बस भऽ गेलै। नहि करू नहि करू सोना लिअ, नहि करू। आब विवाह संपन्न भेल। संपन्न चलू भऽ ताली बजलै। ताली बजा दियौ। आ बियाह भऽ गेलै ने? हाँ, भऽ गेलै। चलू हमरा नहीं नहीं रुकू ना अभी रुकू ना लगले ला जेबै खान पान हेतै कनी देर बैसू। हाँ कनी काल रुकू ना। कैला रुक ना कनी काका। तऽ रुकले छिला हम तऽ बैठी। बाबा ये आँय? अहाँके कनी सांस लिए में दिक्कत नहीं होय है? कोनो चीज के दिक्कत नहीं हमरा। बैसू बैसू। तऽ पंडित जी कहियौ। अपने के घर कतऽ भेल? हमर घर? हाँ। हमर घर लगडी भेल। लगडी? हाँ। यो यो नहीं का मेहमान आँय? कंठ नहीं सुखाए नहीं। इसलिए दिक्कत नहीं होय है? नहीं अहाँ सब जाउ ने कथी कर छियनि खाना और के व्यवस्था करू ने। करै छी। मरलै मरलै के मरलै? कुत्ता कुत्ता। पंडित जी कखनी मरतै? भौजी कथी के अथी होय नाटक? भौजी कहाँ कुछो के नाटक होय है? कखनी मरतै? कते बढ़िया के शादी में हमर दक्षिणा दिए जाइ छै। हम दै छियै दूर। के देतै अहाँके बाबू आबि कऽ? आय हमर बाबा दुनिया में का है? ऊपर नहीं छथिन दुनिया में। ये बाबा पंडित जी तऽ बाबुए लए जाय वला छियै हूँ। का कतौ बतियाइ छियै ने सुनू ना। कखनी बाबा मरतै? आय नहीं होय दिक्कत कुछ में? का कोनो चीज के दिक्कत कते बात के नहीं है नहीं है नहीं है नहीं। पेट और नहीं दुखाइया? पेट? हाँ। पेट तऽ काल्हे दुखाइ छलै ठीक है। ओ बा ओ पंडित जी कखनी मरतै? के मरतै कखनी? कुत्ता। कुत्ता तऽ चलू अपना सब घरे। नहीं रुकू ना रुकू ना। चलू पंडित जी हाँ। अहाँ कहू कते काल के समय कते काल में जेतै दुनिया से? हमें चली ना कोनो छली कखनी मरतै? नहीं मरतै। नहीं रे के में मरतै? कुत्ता। कुत्ता। हाँ ए ई अखन तक नहि तऽ ओकरा मरि जाइके चाही। तऽ कैला नहि मरलै? मरतै। ओ हमरा बुझाइए कथी की ओकरो जे है ने मांगली के दोष छै। मतलब दुनू मांगली के दोष टकरा गेलै बुझलियै। आब तऽ ओ और अमर भऽ गेलै दुनू। ओ वाह कोन ढंग के पंडित छी? जल्दी बिदागरी करू ना। जाउ ने लऽ कऽ। चलू। कोन ढंग के पंडित छी अहाँ? कखने हम चर्चा नहि लेब अहाँके। है पंडित जी के कहीं चरसा न पलकै या? तऽ अहाँके पहिले सबके मुँहे देख कऽ पता लगा ले छियै ओते काल ओकरा थुथना में नहि देखलियै। से गप नहि अहाँ आनिते हमरा देखलियै या? हम अहीं कहलियै जे आनि दै छियै। अहाँ नहि छलियै ओकरा देखत मुँह कान। सबसे बड़का गलती अहाँ के कहने छले कुत्ता बिलाई ककरो लावेला त हम अपन दुश्मन के लाइबै। अपने दुश्मन पर भारी। बहुत बहुत धन्यवाद है सबक शादी करा देलियै। मर जो जो निकल। बियाह नहीं होलो। अपन घर वाली करा बियाह नहीं हो बियाह नहीं हो जो। यौ यौ जजमान किया अहाँ परेशान छियै? ओकरा देह पर बाटे टरको जेतै तऽ ई नहि मरै वला यार। अहाँके नहि छोड़ब पंडित जी। हाँ ठीक है हमरा नहीं छोड़ब लेकिन एकरा दुनू के जा दियौ। नहीं एकरा से हम बियाह करबै। ई है झूठ फूस के बियाह है एकरा जल्दी से मारू। अभी तऽ जाके थाना में निवेदन लिखा देबै। के देखने है के ने कोन पढ़बै? गवाह में हम रहबै। हाँ गवाह में पंडित जी है। पंडित कोन जी ढंग के पंडित छियै? है कोन ढंग के पंडित छियै? गवाही है घर बर्बाद करै छियै। हम घर किया बर्बाद करी केकरो? तऽ गवाही है केना बक केकरो घर हम आबाद कर लिए बर्बाद करै छी हम? आ हमर पंडित जी छी के ओकर कहू तऽ। अखन तऽ तत्काल ओकरे भेल। हाँ तऽ ई कथी कहलकै या? कत्ता यहाँ जाइ छी आगा पाछा बौआ छी अहाँ बेसी नहि बाजू। आ हमरा लबर लबर नहि करू जे करी से उम्हर करू जाउ। चलू ना। रुको ना। ए, अनु हमरा छोड़ि कऽ नहि जाउ हम बहुत प्यार करै छी अहाँ से। हमहूँ तऽ अहाँ से प्रेम करै छी ना। अभी नहीं मरलै हमरा आर नहीं भेली तऽ हम अहाँ से केना के शादी करबै? अरे सार थुथुर मरि जाउ आब ओहि थुथुर काहे के? अभी हम मरी दुनिया में आयल छियै। ये कोचुरुक पानि में डूबि कऽ मरि जो रे सार। जा ना तू डूबि के मर जो ना। मर जो चलू। अनु ए, चलू ना। अनु पड़तै बाबू बा। यौ जजमान हम जाइ छी बुझलियै। अखन बुझै छी अहाँके मन पीड़ा है। हमर जे दक्षिणा पानी है हमरा घरे पहुँचा दे। दक्षिणा? हाँ अखन जाइ छी हम। कोन कोन ढंग के अहाँ दक्षिणा लै छियै? भगवान करो चाली कथी अब हो गेलै कथी जाके चली ये बौआ आप कथी करबै? हे सुनू ना अहाँ अपने कालबै। वैशाली अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मार। हम चलिए सोचे देखो दुश्मन हमर कम बचत लेकिन दोसर के जे अहाँ गलत करबै तऽ अहीं के गलत हेतै ना सब कर्मा है कर्मा बुझलियै अब जाओ अपन घरे जाओ भौजी हाँ बुआ या देखियो अहाँके दियादनी के नेने एली आय अहाँके दियादनी दियादनी हाँ खुश रहो खुश रहो जा अहाँके तऽ बिहे ने होइ छल यौ उ सार है ना हमर दुश्मन हमरा बल्ली के बखरा बनबे ला लगा छलै सार अपने बन गेलै उल्टले से केना ए कोई कोन दोस्त छै कहे दोस्त? हाँ मांगलिक दोस्त कहे ना ए जखन फर्स्ट बार बियाह होइ से मर जाए ए हम बुझि गेलियै आब अहाँके कहैके जरूरते नहि पड़त अहाँके की सोचि कऽ बियाह करा दै छी हम मरि जेबै हाँ। केहन है उ छुधरबा तारा तऽ हम मरलियै नहि ये माय कते सुंदर हमर देवर के तऽ भाग चमकि गेलै चल चल हम आबै छी परछै छी बुझलियै अहाँ सब एतै रहू ये हमर भौजी अपने जखन अपने जकाँ ने।